नमस्कार, मोडेल खबर में अपने के स्वागत अछि। हम जयंत। बीतल राति भगवान कृष्ण के जन्म भेल छनि। सम्पूर्ण हिंदू धर्म धर्मावलंबी वएह खुशियाली में आई खुशी सेहो मना रहल छथि। संगे विभिन्न स्थान में मेला सब सेहो लगाओल गेल छै। जनकपुर धाम के विभिन्न स्थान में मेला सब लागल छै। तहिना ओहिमे सँ सबसँ महत्वपूर्ण स्थल रेलवे स्टेशन के जे पूजा स्थल छै ओहिठाम हमसब उपस्थित भेल छी आ एहिठाम वर्षौंसँ पूजा आराधना होइत आबि रहल छै आ दर्शनार्थी सबके भीड़ लागल रहै छै। भगवान कृष्ण अर्थात एकर अर्थ जे शाब्दिक अर्थ खोजबै तऽ एकर अर्थ होइ छै कारी, कारी मुदा रहस्यमय। भगवान कृष्णके पूरा जीवन रहस्यमय रहल, मुदा ओ जीवन भरि मानव जीवनके एकटा सन्देश दैत रहलखिन। ओ चाहे हुनकर बाल्यकाल देखियौ या हुनकर युवा अवस्था देखियौ या ओ हुनकर जीवनके उत्तरार्ध देखियौ, किछु ने किछु ओ मानव जीवनके लेल सन्देश दैत रहलखिन। आइ हमसब रेलवे स्टेशन स्थित वएह भगवान कृष्णके रहस्यमयी लीलासँ भरिपूर्ण भगवान कृष्णके जन्मोत्सवके अवसरमे आयोजित मेलाके विषयमे केन्द्रित रहिकऽ एतुका पदाधिकारी सब संग बातचीत करब। अखन हमरा सब लगमे छथि स्टेशन युवा कमिटीके अध्यक्ष शत्रुघ्न शाह जी। बहुतो वर्षसँ स्टेशन ई जे जनकपुर धाम स्थित रेलवे स्टेशन छै ओहिठाम कृष्णाष्टमी पूजा होइत आबि रहल छै आ मेला सेहो भव्य लगै छै। ओहि सब सम्बन्धमे बातचीत करबाक लेल हमरा सब समक्ष छथि स्टेशन युवा कमिटीके अध्यक्ष शत्रुघ्न शाह जी, जे पूर्व वार्डाध्यक्ष सेहो छथि एहि वार्डके, हुनका संग बातचीत करब। अध्यक्ष जी, स्वागत अछि अपने। नमस्कार, अपनोके बहुत बहुत धन्यवाद। ई रेलवे स्टेशन पर बहुत पहिनेसँ पूजा आराधना होइत आबि रहल छै, केना कऽ ई आयोजन चलि रहल छै एहि बेरके पूजा? देखियौ, वास्तविक ओ पूजाके बारेमे जे 58 सालमे हमसब प्रवेश भऽ गेल छी। ओ पूजा वास्तविक बहुत हमर सबके जे हजूर बाबू काका सबके देन छै। ओहि मध्य मानू हमर सबके सीनियर दादू सब पहिने करै छलै, आब हमरा सबके कन्हापर भार चलि आयल छै। आब हमहूँ सब लगभग करि रहल छी। आबैवला पीढ़ीमे सेहो आब हमसब दोसरके मानू जिम्मेवारी देबै। तऽ वास्तविक ओ कृष्ण जन्मके बारेमे वास्तविक बहुत चीज बढ़िका हइ जे ओहि समयमे अपनेके कम लागतमे होइ छलै जे तैयो होइ छै। अभीके समयमे लगभग अपनेके 9-10 लाख रुपैआ लगै हइ तैयो भऽ रहल हइ। आ खास करके ओ कैला एते भऽ रहल हइ, भव्य कैला भऽ रहल हइ, तऽ ओहिके सबसँ पहिने अहाँके युवा सबके अभी तकके समयमे एक्टिव बहुत बहुत एक्टिव है। कमसँ कम अपनेके कमसँ कम 150 युवा जे अपन 10-15 दिनसँ जान प्राण लगाके लगल है। अहाँके मानू चन्दा कलेक्शन होइए ने केना पूजामे सहयोग जे घरमे दुकानमे। आ सबसँ बड़का जनकपुरवासीके सेहो हम बहुत बहुत धन्यवाद दै छी। व्यापारी बुद्धिजीवी अनेक मानू रिक्शा टेम्पूवला भी भाइ सब लागल रहैए जे अपने बोलाके स्टेशन पे कृष्णाष्टमीके बारेमे कोइ भी भाइ जाइ तऽ ओकरा 10 रुपैआ होइ छै लेकिन सहयोग करै छै। ताहि लऽ कऽ वास्तविक बहुत बहुत धन्यवाद छै जे हिनका सबके माया प्रेम के जेना अपने कहलियै ने जे बहुतो खर्चा लगै छै पूजा आयोजन करऽमे, खास कऽ कऽ मूर्ति पूजा करै छी ओहूमे ई व्यवस्थापन केना जुटै छै? युवा कमिटी सब मात्रे कि एतऽ के स्थानीय एतऽ के युवा किनकर किनकर सबके सहयोग रहै हिनका छै? सबके तऽ खास कऽ के जे ओहिजमके जे अपने सबके जे युवा से है ने, तऽ अपनेके जे केना 2 महीना पहिने जे क्लब सूचना काटलक, सूचना काटलाके बादमे हमरा सबके बैठक भेल। बैठक भेलाके बादमे बोर्ड बैठक भेलाके कारणमे की होइ छै तब ओकरा निर्णय होइ छै। ओहिमे अपनेके प्रत्येक साल कृष्णाष्टमी पूजाके अध्यक्षके लागि चुनायल जाइ छै समाजमे। चुनेलाके बादमे कृष्ण भगवान फिर हमरा जिम्मेवारी देलकै से काज अपनेके करय पड़तै कहिके। ताहि लऽ के बाद सब फिर हमरा सबके काज भेलै। तऽ मोटा मोटी ओहिमे बेसी देबै तऽ देखियौ पैसासँ आओर से बेसी होइ छै सहयोग काज करैवला। तऽ काज करैवला अपनेके 100 युवा कंटिन्यू 15-20 दिनसँ लगल है। तऽ ओहिके लागि वास्तव बहुत शक्ति तऽ युवाके होइ छै। तऽ अपना सबके ओहिमे की छै तऽ एगो हिन्दू से सेहो जुटल छै, तऽ हिन्दूके जे परम्परा पबनी छै सेहो धीरे धीरे कतहु ने कतहु सुनैत हेबै, काज करी तऽ खा गेलै, काज कयली तऽ एना भऽ गेलै। तऽ ओहि हमसब ओहिसँ नहि डराइ छी। काज करबै तऽ लोक कथी खाइत हइ, तऽ हमसब काजे छोड़ि देबै तऽ ओ तऽ खतमे भऽ जेतै। ताहि दुआरे ओहि सबमे नहि जाके हमसब कान बहिर कऽ लेली आ कहलक खा लेलक तऽ हँ खाइयोके काम तक भऽ जाइ हइ। जनकपुर धाममे एकटा बात छै जे कृष्णाष्टमी पूजाके बात अबै छै तऽ रेलवे स्टेशन स्थित जे कृष्णाष्टमी भव्य पंडाल सब जे निर्माण भेल छै ओहिके चर्चा जरूर अबै छै। एतऽके कृष्णाष्टमी पूजाके प्रारम्भ केना भेलै रेलवे स्टेशनमे, तेकरा विषयमे कनि जानकारी करायल जाय। देखियौ, उएह ने कहलियै, पहिने पहिने हमर सबके हजूर बाबू बुआ काकाके पालोमे की छलै तऽ पहिने अपनेके एकदम छोट छोट मूर्ति बना दै छलै। ओ अपन दुकानदारेसँ मिलके घरेसँ मिल गेल, 2 गो 4 गो 10 आदमी मिल गेल, कम लागतमे। ओहि टाइममे जे कमेमे बहुते छलै तऽ कपड़ा साड़ी सबके बटम उटम अथी कऽ के लगाके बरण्डे बरण्डे मानू बहुते जगह ओ सब गेलै। आ ओहीमे होइत होइत धीरे धीरे मानू युवा सब, ओहू टाइममे तऽ युवा छल होइत, धीरे धीरे अगाड़ी बढ़ल गेलै। तऽ अगाड़ी भेलै तऽ अपनेके लगभग हम ओहिमे पूजामे मोटा मोटी 6-7 बाजे हम अध्यक्ष बनि गेल छी। आ ओहि पूजाके अध्यक्ष भेलाके कारण तऽ मानू निकलियै सबसँ बेसी युवाके शक्ति छै जे मानू घरमे जाके अभी 10 लाख रुपैआ, एहन समयमे 10 लाख रुपैआ कलेक्शन करनाइ तऽ बहुत गाढ़ो है ने। ओहो धूप छै, गाढ़ो छै, समस्या छै, लेकिन ओहियोमे लेकिन कृष्ण भगवानके देल छै, स्थानीय बुद्धिजीवी व्यापारीके देन है जे इनकर नामपर वास्तविक जाइ है तऽ 2100 रुपैआ दऽ दै, ओ नहि घुरबै है। तऽ आ मेला जे लगै तऽ काल्हिखिन अपनेके कलश यात्रामे जे कलश यात्रा एतेक शोभा नीक रहै अहाँके, जय श्री रामके झण्डा रहै, बगी रहै, 20-21 गो 4 चक्का गाड़ी रहै, अहाँके कथी कहै छै अंग्रेजी बाजार रहै, कमसँ कम हजारो 2000के दीदी बहिनी सब रहै, सहल उपास पड़ल रहै। ताहिमे अपनेके 2 घंटा 3 घंटा खटिके आ काज केलकै। अच्छा, अपने एहिसँ पहिने ई कृष्णाष्टमी पूजा जे होइ छै एहि मेलाके जिम्मेवारी एहिसँ पहिने उठेने छी कि नहि, जेना एहि बेर जिम्मेवारी भेटल? ओहिसँ पहिने अपनेके जिम्मेवारी उठेने छियै। तऽ ओहि बेरके अनुभव एहि बेरके अनुभव केहन छै? पृथक छै कि समान छै, कि ओहिसँ पहिनेसँ बेसी मेहनत छै कि नहि ठीके छै? देखियौ, काज करैवला अगर गार्जियन भऽ जाइ है ने तऽ ओ दुःख आ सुख दुनू भाइ होइ है। अगर खाली सुखे रहतै, खाली सुखे रहतै तऽ दुःख से तऽ भागि जेतै ने। ताहि दुआरे मेला लगनाइ तऽ कनि गाढ़ होता तऽ है, तकलीफ तऽ है, लेकिन दुःख तकलीफ होइतो हमसब अहाँके मेला प्रति तऽ गत सालमे जे भेल छलै ने तऽ 2-3 बरस अहाँके कोरोनाके हिसाबसँ खोखलो भऽ गेल छलै। ताहि लागि खोखलो की भेल छलै तऽ मानू चन्दा उन्दा बाजारके स्थिति खराब भेलासँ आ गार्जियनो नहि कनि बढ़िआँ भेलाके कारण वार्ड अथी कथी कहै छै समिति, समिति बढ़िआँ रहै, अध्यक्ष बढ़िआँ रहै, लेकिन ओकर काज करैवलाके जे एगो सिस्टम होइए ने ताहिमे कनि खोखला भऽ गेल रहै। तऽ हमरा टाइममे फेनो गतो साल बनल हइ, ओहिसँ 2 साल पहिने बनल हइ, हम की बनलियै तऽ की होइ छै तऽ काज अढ़ाबेके होइ छै। काम हमही कऽ लेबै से नहि होतै, काम मानू बाँटल जाइ हइ, जिम्मेवारी देल जाइ हइ तऽ ओ काम बहुत नीक होइ हइ। आ अमकी बाजीमे जे मूर्तिके बारेमे देखै होबै तऽ अमकी एहन मूर्तिए नहि छलै बनल, 58 सालमे एहन अपनेके मूर्ति नहि छलै बनल। तऽ बीतल राति भगवानके जन्म भेलनि, आइ तऽ मेले लागल छै, आब आगामी की की कार्यक्रम छै? आइ पूजा भेल। देखियौ, काल्हि खिना अपनेके अपना सबके जे हिन्दूमे अथी होइ छै ने, हनुमान जी हनुमान आराधना कहै छै, तेहने टाइपके एगो प्रोग्राम रहै 4-5 घंटाके। नाइटमे अपनेके प्रसादीके वितरण रहै, मोटा मोटी नहि हो तऽ 10,000 आदमीके जे उपास रहै तऽ इनकर प्रसादी खाके जेबे करै छै। तऽ ओ रातिमे प्रसादी वितरण कार्यक्रम रहै, कलश यात्रा रहै। आ अमकी अभी जे है ने, अभी जे मेला होतै तऽ अभी किछु नहि से प्रशासन हमरा सबके चलि आयल छै, सुरक्षा बहुत नीक छै। जे कोइ रक्सी जाड़ खाके बदमाशी करबै तऽ हमरा सबके बोर्डसँ निर्णय भेलै, क्लबसँ निर्णय भेलै जे इनका कमसँ कम 5100 रुपैआ जुर्माना लगतै आ 1 साल जे ओहि अपना सबके समितिमे इनका हमसब नहि राखि सकै छी। ताहि लागी तऽ मेला हमसब लगेबै, हमही सब दारू पीबै, हमही सब बदमाशी करबै तऽ मेला तऽ बेकार भऽ जेतै ने। तऽ अनुशासन हमरा सबके बहुत टाइट केने छै आ अभी तक जे सब भाइ खुशी है आ धन्यवाद दै छै से नहि भैया अध्यक्ष जी अहाँ बहुत नीक काज करै छी, बढ़िआँ छै कहिके से कहैए। आ माय सब दीदी बहिनी सबके जे हमरा सबके सोच रहै जे किछु दी लेकिन काजे बहुते कऽ देलियै। सबसँ चुनौतीपूर्ण भऽ जाइ छै अखनके समयमे ई जे विसर्जनके कार्यक्रम सब रहै छै, ओहिमे जे युवा सब मादक पदार्थ सेवन कऽ कऽ विसर्जन करऽ जायब, एहन चुनौती सबके रोकऽके लेल की की तैयारी सब केने छियै? देखियौ, ओ जे भसाउन अपना सबके हइ ने, ओहि भसाउनमे मोटा मोटी हमरा सबके जे एगो फनु समिति बनतै। समिति बनलाके बादमे भसाउन कतऽ कोन ठाउँ होइल जेतै, ओहि ठाउँमे मानू फनु हमसब प्रशासनके जानकारी करै छी जे हमसब फल्लाँ जगह जाइ छी, फल्लाँ जगह हमरा सबके निर्णय भेलैए। ओहिमे की होइ छै तऽ अपनेके गाड़ी घोड़ा रहै छै, पुलिस प्रशासन रहै छै, आ कोनो हमरा सबके लड़का जे अपनेके दारू पीके कहत बदमाशी करब तऽ हमरा सबके क्लबमे कहबे कलियै अपनेके 5100 रुपैआ, 5100 रुपैआ इनका जुर्माना है क्लबमे। अध्यक्षो हम छी ने, हमहूँ अगर अहाँ सबके बीचमे अंडरस्टैंडिंग जे हमरा सबके एगो बैठके निर्णय करने छै आ सबके ओहिमे सही करबाके जे राजी खुशीसँ मेरिट पास करबा दै छै। जी, समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत अपनेके धन्यवाद, नमस्कार। स्वार्थसँ भरल एहि संसारमे भगवान कृष्ण निस्वार्थ प्रेमके संदेश दै छथि। ओतबे नहि, सत्य पर अडिग रहऽ लेल ओ संदेश सेहो दै छथि। हुनकर जीवनके यदि गौरसँ देखल जाय तऽ जीवन भरि ओ संघर्ष करैत रहलखिन। शुरुआतमे हुनका जन्म होइते हुनका अपन माता पितासँ दूर होबऽ पड़लनि। बादमे जाकऽ हुनका जे पालन पोषण केलखिन यशोदा आ नन्द, हुनकोसँ दूर होबऽ पड़लनि। आ ओ अपना जीवनमे सबसँ अधिक जिनकासँ प्रेम केलखिन राधा, हुनकोसँ दूर रहऽ पड़लनि। सङ्गे बहुत प्रेम आ स्नेहसँ अपने ओ ठाढ़ केने द्वारिका नगरी सेहो हुनका गमाबऽ पड़लनि। मुदा ओ अपन जीवनमे निरन्तर आगाँ बढ़ैत रहलखिन। ओतबे नहि, जीवन भरि ओ धर्मके लेल जे करऽ पड़तै से करी सेहो सन्देश देलखिन। जेनाकि जरासन्धसँ ओ युद्ध कऽ सकै छलखिन, मुदा ओ युद्ध हुनकासँ नहि कऽ कऽ भीमके हाथसँ हुनका मरबेने रहथिन या कही हत्या करबेने रहथिन कहि सकै छी। सङ्गे काल्यावन, जिनका सङ्गे सेहो कृष्णके एकटा शत्रुवत व्यवहार रहनि, काल्यावनके सेहो ओ अपने वध नहि केलखिन, ओहो मुचकुन्दके हाथसँ वध करबेने रहथिन। कहबाक तात्पर्य ई जे भगवान कृष्ण नहि, ठीक छै। हमरा एखन दू तीन टा एकटा सहनशीलताके प्रतीक सेहो छथिन आ ओ कूटनीतिके सेहो बहुत बड़का सन्देश दै छथिन। जखन धर्म पर बात अबै छै तऽ अपनो व्यक्तिके विरुद्ध ठाढ़ होबऽके ओ सन्देश दै छथिन। गीता ओहीके एकटा प्रतीक छै। जखन अर्जुन अपना व्यक्तिके, अपना सखा सम्बन्धीके विरुद्ध युद्ध करऽ लेल तैयार नहि भेलखिन तऽ अर्जुनके गीता सन्देश देने रहथिन, जाहिके बादमे ओ धर्म युद्ध भेल रहै महाभारतके आ पाण्डव सब ओहिमे विजय प्राप्त भेल रहै। अर्थात भगवान कृष्ण प्रेमके सन्देश दै छथिन, अपन जीवनमे कहियो नहि डगमगाके सन्देश दै छथिन, निरन्तर आगाँ बढ़ऽके सन्देश दै छथिन, सङ्गे धर्मके पथ कहियो नहि छोड़ऽके सन्देश दै छथिन। आ अगिला अङ्कमे फेरसँ हमसब नया विषय वस्तु लऽ कऽ उपस्थित हेबे करब। ता धरिके लेल हम जयन्तके आज्ञा दिअ, नमस्कार।